चला चला के चला सिटी मार रहले टेम्पू वाला। जल्दी जल्दी कर दै छियै। कहाँ गेलै बाबू? कतऽ गेलियै बाबू? कहाँ एलखिन अखन? ओ नानी नानी गाँव से फोन आयल छलै मामा के, कहलकै कि जे जते जल्दी होते तते जल्दी सवेरे सकाल 2 दिन पहिले चलि आबै लए, परसू बियाह है ना मामा के। सही में? हाँ हाँ हमहूँ जेबै। फेर कहे हमहूँ जेबै, ज्यादा लट लट नहीं करू। तो हम जेबै तऽ की भऽ जेतै? वहाँ पर महिला के नहीं जाए, हम सब छियै मरपुर, तो हम बाबू दुनू गोटा चल जेबै बाप बेटा। अहाँ ओतऽ की करै ना? लोग कहै छै कि जे साउस के नहिरा जाय के चाही, ओतऽ के पानि पियै छै तऽ दिन पुण्य होइ छै, तैर जाइ छै लोग। हम तऽ जब फेर कहि देली ना ज्यादा अथी नहीं करू, महिला नहीं जेते, लेडीज के हम कतऽ लऽ के जेबै? ए हम तऽ जेबै। लोग सब दोस्ते हंसते बात बुझे के कोशिश करू ना। हमहूँ नहीं जानै छी। हमहूँ नहीं जानै छी। हम बाबू जेबै अपन घुर के फेर चले बोनी से। परसुए जाय के छी, देखी परसुए जाय के है कंते दुआर बाबू बोन बोनी केलिए जा। नहीं नहीं छी, कुशल छी, कुशल छी। या बाबू चले फोन चले। आबि रहल छी, आबि रहल छी। आब कने एम्हरो ना काज सब देखऽ के छलै। हां केकर फोन है बाबू? अच्छा अच्छा तोर मामा के। देखियो हमरो पर चले फोन, उहे बात करे लाल छली। अच्छा अच्छा हां हां आबि आबि रहल, तैयार भ गेल छी या विदा भ रहल छी, आबि रहल छी। की कहलका? कहलकै जे अहाँ सब खिसियाइ छलै हँ आ कि अहाँ सब ओहिठाम बैसल छियै। ओहि अगतिये आबे ले जे केना की करबै जे हम अकेले नहीं संग भऽ जायब। बाबू टेम्पू कऽ लेत, तीनू आदमी चलत। है बाप रे, आउ एकरा तू समझा, ई कतऽ जेतै जनानी भके, कतऽ जेतै? बियाह छै तऽ जेबै नहि। हमरा सब ओहिठाम ई परंपरा छै कि जनानी नहि जाइ छै। हमरा सब यहाँ ई परंपरा छै कि पुतोह के ना साउस के नैहरा के पानि पिए के चाही। आइ तऽ जगे छी तोरा पानि पिए के मन हो ने, एक गिलास पानी ओतऽ से भरे चाहे बोतल भर के लेने पी ली। भोज खाती भर बिलौकी में ई नाचता। हम जा बाबू, हम जा। लोग देखते त की कहते? लोग देखते त की कहते? बाते नहीं बुझै छी। और लोग नहीं होता रहते जे तू चुपचाप घर में रह, हम दोनों बाप बेटा अपना बेग उग ल के जाय। एहन नहीं होय छै, हम त जाबे कर। अब लिया एहन नहीं होय छै। नौटंकी जादे तमाशा जात में नौटंकी। अरे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप रे, अरे कर मार ये तो हम सीधे। अब त जाबे कर। एना किया करी? कतो जाय छियै त जतरा पर खराब कर धट घड़ी अथी पीछा लेंगे धेने रहै। कनिया तू बात किया नहीं बुझै छह? की बात मार खा के देटा टाइप बात बुझै छह? लोग देखत की कहत? हैं लगन तैयार में न्योता पियानी अबै छै त सब जतै, हम नहीं जाबै। अरे हमरा सब ओहिठाम जर जनानी नहीं जाइ छै कतो। कहि देला बुढ़वा अगर ई जेता त हम नहीं जेबा, हम नहीं जेबा, जइहा त तू दुनू ससुर पुतोह। आ तीनू कहि जाबै त की भ जतै? पहाड़ खस पड़तै। जे कहै छौ त महिला के नहीं जाय के अलाउ हेता, महिला नहीं जतै। कहलखिन रे अपने जे दुनू आदमी चलि आबै ले। अहिना लोग कहै छै, आ ई नहीं कहै छै कि सब कोई जल्दी से चलि आए पहिने। अरे त रहे के दिक्कत है, घर द्वार नहीं है, मेन बात है कि शौचालय नहीं है, झाड़ा फिरे में दिक्कत होई है। हम त जेबे करबै। बाप रे कते नीक लगतै बियाह में। नहीं मानबा जेबे करबा? हां जेबै न त की त जा जा तो ई सब हम ही तू नहीं। कला गुस्सा गेलै देख। हां बाबू नहीं हम ही नहीं जा। बाबू के सार के शादी छै, बाबू एहनो कहि बेली नहीं जतै। रे बजर के वाले तो ही जेबे, हम नहीं जाब त जेबे करबै। हां त जो तू ही जो, हम ही न जाय बुढ़वा, तू ने जाय ने हम जेबे, ई जेते जो तू ही जो। ई सब जाय त हम नहीं जाब, हम असगरे तरब गहूम धान सुखावला हम नहीं रहबो। जाइ छी जल्दी सब काज ओरिया लै छी। भोरा काका गुड मॉर्निंग। ओ ये गुड मॉर्निंग कथी के? कहिया के ई गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग? ओ इंग्लिश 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 तो हमारे झाड़ बुझली जो कहूं तो पल्हा जा। चाचा पैसा तो कहिया देबी से बोल ल पहले। इंग्लिशो बोलिए तो ओ पैसा हरदम किया टोकत रह छ पैसा ले? हम धरफड़ा जाइ छी तोरे यहाँ पाइए ले, पाई हमरा जरूरी है। तो देखक अपने मने सीधे चल जेबा, हमरा पैसा रहबे नहीं करते कहां से देबा तोरा? अभी के टाइम में मिले लोग घर पर ते लोग हम बोले अब कालू होते घरे पर जाय छी, घरे पर चलिए, हमहु कनी काम काज देखे ला जा रहल छी। हां त ई बोला कहिया दो पाई? अब ई कोई जवाब भेले के कहिया देबा पाई? जबरदस्ती करे छ ओ पैसा लेने छ त हम भागल त नहीं जाइ छी, गांव में छियै रहो। कते दिन भ गेलै? कते दिन भ गेलै? कते दिन भेलै? 7-8 महीना भेलै हन त कोन ज्यादा दिन भ गेलै? ओ लोग के 2 दिन 4 दिन पैंचा पैंचा नहीं होए, आ ब्याज वाला पैसा के काम पकड़ लिए हन बुझला? काम पकड़े छै त एक सप्ताह में दै है। हमरा बेटा के एडमिशन है, पाई हमरा कम गेल हन, हमरा पैसा देखा काका तोरा त पहचान है, ककरो से ल सके छक तू, आ जबरदस्ती हमरा देरे छ माने छै, लेकिन जबरदस्ती एते करबा केना हम देबा? फकरा में नै अपन द के अथी बन जा है। ए तो त मोगिया है जका फकरा उतारे लगे छ। हैं मतलब अपन the के हम पैसा तोरा देब, हम दोसर से कर्जा नहीं देब से वाला आय नहीं, हम जे दोसर से कर्जा ले ले, हम अपन पैसा रहते हुए दोसर कर्जा लिए। देख अब की करब, बढ़िया बात बुझाय ह। तो एक सप्ताह रुक, एक सप्ताह में हमरा दै है ठेकेदार, हमरा जे फाइन लेते स्कूल में बच्चा के, तो एक सप्ताह रुकबे उ फाइन लेते। मास्टर से बात कर ली है। ओहो एते हम बुड़बक कहावत में नहीं है, नहीं टोका पैसा व्यवस्था अब काम हो कहीं छूट, हम उने जे पैसा व्यवस्था क के मकाल दे। कथी करै छी? गोर लागै छी। ठीक छी? बैसा तनी। हाँ ठीके छी। तनी यही लगमे एली बुझलियै की कहलियन कि जे करैलाके बिया नहि है? करैला के बिया खत्म भऽ गेल, खत्म भऽ गेलै। हमर बौआ ई अनने रहथिन, लेकिन बौआ हमर छीट देलकै सबटा। आब ओ धिया पुता बुझै छै, खेल खेल कतऽ फेक देलकै नहि फेक देलकै देखबे नहि करै छी घर। कहलियै दीदी की एकटा बात कहियौ तऽ हमरा घर में वएह सब दिन झोका झोकी होइ छै। कथी के झोका? लोग नहिरा अथी साउस के नहिरा नहीं जाइ छै, घर वाला के मामर नहीं जाइ छै। हम सब गेल छियै देखियौ। हाँ आ से बुढ़बा चार चार हाथ कूदै छलैया कि ना नहीं जाइ छै, नहीं जाइ के चाही। अहाँ के ससुर घंटी काका? ससुर के सार के मतलब हमरा घर वाला के मामा के बियाह छै। अच्छा तब मनसा मारबो कैलक, बुढ़वा जे कहै छै नहीं जतै नहीं जतै तै लेल हम जिद ठानले छी, हम तऽ जाके जायब बुझलियै। लोक ओतऽ के पानी पी कऽ रहै है बुझलियै, नहि तऽ देह कहै छै अशुद्धे रहै है बुझलियै। एहि दुआरे जायब, किएक ने जायब? जायब, बियाह दान छै, नाचब गाबब देखब सुनब। तो तऽ शौचालय नहि छै, तऽ हमरा घर नहि छै, तऽ हम ओतऽ घर बनाबऽ जेबै। एनो कतौ जेना सब सर कुटुम जेतै एतै तेना हमहूँ जायब। की कहबै, जब तक हमरा लऽ नहि जेबै तब तक कोनो कल्याण नहि छै। भनसा भात छोड़ि दियौ सब चीज घर में, अपने देखियौ ने भूख लगतै ने, नहि तऽ अपने केहन सुन्दर लऽ नहि जायब। वएह करबै करबै देखथुन ने तो ने की अपन बुढ़वा के नाइन छै, अहाँ के नहि नाइन है, उ नाइन जुड़ेतै, अहाँ नहि नाइन जुड़े। बुढ़वा कते फनफनायल कि मनसा हमरा दू चार थोपी लगा देलक। तऽ बाप जे जे कहै है से से बेटा करै छै, से कहू पहिले जायब किया ने जायब? हम मानै वाला छियै, हम तऽ जेबै। हम अपना सास के कहै छै, पितिया सास के तक नहिरा गेल छियै, अहाँ तऽ अपना सास लए झोकै छी बुझलियै? गेल छियै ने? हाँ हुनको नहिरा गेल छियै, हुनको नहिरा में हुनका भतीजा के बियाह रहै बुझलियै। जाइ छी लोक तब तऽ हम जाके छोड़, किया ने जेतै? जायब आ न जे लऽ जेतै तऽ दुनू में से ककरो नहीं जाय देबै। हाँ नहीं जाय देबै, जखने नहीं जाय देबै कि ने तऽ नौत पुरै लए तऽ जेबे करतै, एहन तऽ नहि हेतै जे नहि जेतै, से पहिले कहू। केओ में केओ जेबे करतै, तऽ चाहे अहाँके काका जायत आ चाहे मंगला बौआ जायत, दुनू जाय लए तैयार छी, दुनू जायत। हम किया घर में रहबो अकेले, हमहूँ जायब चल, आ एक दिन रहब अपन आ चलि आयब देख सुनि कऽ बुझलियै। हाँ एक दू दिन रहब आ चलि आयब। नहि हमहूँ सब गेलियै तऽ एके दिन रहल रहियै बुझलियै, बियाह दिन गेलियै आ देख सुनि कऽ, किया तऽ घर के दिक्कत रहै ओतऽ बुझलियै, ताहि दुआरे अपन देख सुनि कऽ अपना घर आबि गेलियै बुझलियै। नहि नहि चाय नहि बनाउ बुझलियै कनिया, कहियो अबै छियै दीदी तऽ चाय अरे तऽ पी कऽ एलियै हन बुझलियै कि अहाँ जायब से कहि देली हन, एहन नहि हेतै जे नहि जायब, पहिने से जिद ठोलने छी ताहि दुआरे तैयार भेल छियै। तैयार कि ई साड़ी पहिन के थोड़ी जाउ? नहीं साड़ी नहीं तऽ और तऽ तैयारे भेल छी कि नहि? जाय लेल तऽ हमहूँ साड़ी में चलि जेबै, लेकिन साड़ी पेनहब बुझलियै। बियाह दिन पहिले ले जेबै कि बियाह दिन पेनहब, कनी चमक चमक वाला जे बढ़िया लगतै। हाँ आयब हम बुझलियै, अहाँ तऽ बियो नहि देली, देखै छी आब दोसर नहि छै, नहि तऽ दितियै। भेलै कि नहि भेलै? करैला के बिया मांगल सब दिन किचन किचन मानी अबै। देखियौ ई मौगी सब तर बौआयल छै कि सब तर गेल छै, हमरा ई बुढ़बा नहि ले जेतै हमर घरवाला, हम तऽ एक होबै तऽ जाके छोड़बै। चाचा प्रणाम। खूब खुश रह। कतऽ धरफड़ायल जाइ छी? सार के बियाह छै, तऽ सार के बियाह छै तऽ कहलियै कनि जाइ छियै कि सामान तमान जे छै ने से कीनऽ के लेल बाजार जाइ छी। तो बढ़िया बात है, लेकिन सुनो में आयल हन कि जे अहाँके जे कनिया से हमहूँ जायब नानी गाँव। बढ़िया बात है, लऽ जियौ हुनको। लऽ जइयौ लऽ जइयौ। ऐ देखियौ जर जनानी के लऽ जेनाइ हमरा सब ओहिठाम नहि छै परम्परा। हम अपना परिवार के लऽ गेल रहियै बुझलियै। हाँ नाता में बड़ बढ़िया खेलके पिलके नचलके कूदलके लऽ लियै। हाँ तऽ लऽ ने जो। हे तो नंगटे नचबीही तकर मतलब की छै? गाम में सब नंगटे नचतै। एहिमे नंगटे नचै की बात है? नाता पिहानी पूरे ने है। ए हमरा ओहिठाम नौता पिहानी पुरुख पात पूरे छै, जर जनानी के जाके जर जनानी के शौक नहि है जायके कतौ? अरे शौक तऽ बहुत किछु छै। नहीं नहीं शौक बहुत किछु छै, ताहिके मतलब की छै? अखने ओकरा शासन दै छै, ओकरा घूमै फिरै के समय नहि है, अखन घूमते फिरते लऽ जेबै कनि टहलते देखते चहल पहल भोज भात खेते। तोरा लऽ जेबाक छौ ने तऽ लऽ जाही, लऽ गेल हेबही। हाँ ओहिठाम डिस्को पर एना एना के नाचो केने हेतौ। अखन तऽ जुगे से है डिस्को पर की भऽ गेलै तऽ? हे जुग के पाछू हम नहीं भागै, हमरा पाछू जुग भागतै। काल के अहाँ पाछे भागतै, हम तऽ की कहू अखन तोरे सन सन जे छै ने समाज के बर्बाद करै छै। हां डीजे आयल आ डीजे पर लागल डांस कर, हां मौगी सब डांस करै छै, मौगी के डांस करऽ वाला छै। की भऽ गेलै तऽ डांस केलकै तऽ की भेलै? कोनो दिक्कत? कोनो दिक्कत नहि। आब अहाँ आ लोक खूब चुटकी लै छै, देखियौ ई के की के छै, हैं खूब जे नचै छै ठुमक ठुमक कत फलमा के पुतोह छै, फलमा के बेटी छै। ओ सबके एहना होइ छै परिवार में, नाचे उते है, एहन बात नहि। हमरा नहि, हमरे नाचल के सुन ना, हमरा संस्कार नहीं सिखाओ। हां अहाँ नाचू, अहाँ के कनिया नाचे, अहाँ के पुतोह नाचे, जे नाचे हमरा ओहिठाम नहि छै। हम असगरे, हम आ बेटा हमर, बस दू आदमी। अहाँ नाथ के राखब कनिया के, बुझलहुँ? नाथले छै रे, नाथले छै, तोरा जकाँ छै। हट घड़ी कोई भी काम में जिद करत रही। यो भैया बड़ा जिद जाट में जाइ छै, गोसैले छै जेना। की कहै छी बौआ, हमर मामा के बियाह है, ओते जाय के तैयारी करै छी। हमर बहू जे एकदम जिद बांधि देने कि हमहूँ जायब। अब बताई महिला के हम कता लऽ के बढ़िया ना है कि पति पत्नी दुनू गोरा जेबा, भौजियो जेते तहूँ जेबा, बाबुओ के लऽ जा। अरे महिला के हम कता लऽ जेबै, केना लऽ जेबै? लोक सब दुसते हंसते नहीं। ओ शादी बियाह में अगर महिला नहीं जाए तो बुझा शादी बियाह नीक होबे नहीं करे। से बात नहीं होता, दिक्कत है कन। दिक्कत है तो तोरा घरे वाले ला दिक्कत होता, सब ला दिक्कत होते। हम दुनू बाप बेटा त केनाहितो चलि जेबै, लेकिन हमर कनिया केना जेतै? हमरो पिछला साल हमर मामे के बियाह भेल रहे, तोरो मामे के हमरो मामा के भेल रहे, हम अपन कनिया के लऽ गेलियै कि नहि? आ कनिया मनिया जाए तऽ हिल मिल के सब किछु कऽ दे है, आ मरद की करे ओते कुछो नहीं करे। हमरा विचार से जा, दुनू प्राणी प्रेम से जा, आ हो सके बाबू के लऽ जा, बुझला? हमरा मन नहीं माने है, दिल नहीं माने है कि जनानी सबके लऽ जैती शादी बियाह में। ई कह ना कि कहीं भौजी के कोई लाइन ताइन मार दे दुआरे। से बात नहीं है, 10 रंग के लोग रहे, कुछो से कुछो बाज देते अन सन सब, तै दिक्कत भ जाय। हम बुझै छी एहन कुछो नहीं होय। आ शादी बियाह में पति पत्निया रहे त कनी जोड़ी रहे त नीक लगे, बुझला? हमर विचार माना, जा प्रेम से आ ऐश कर, एकदम नाच गावा एकदम। तू जब एते कहै छी त ठीक है, हम लऽ जेबै कनी। बतावा बड़ा लीला होइ छै, नहीं जेतै की कहै छै भाभी? हाँ अपने में बैठ जा रहल छी अकेले अकेले। यार सब कुशल छियै ने? और सब तऽ ठीके छी, अहाँ ठीक छी? हाँ हम ठीक छी। देखियौ एगो चीज की कहै छै, अपने अपने नहीं बाजैत जाइ छियै, बुझलियै? जे कोनो चीज अखरा लीला वाला बात कोई कहै छै, ई घंटी काका नहीं छै, बुझलियै? आ मंगला के घरवाली जे ललिया, की कहै छै अहाँके ओकरा मतलब घंटी काका के सार के बेटा के बियाह छी, बुझलियै? हुनका ससुरारिमे, आ से ओ ललिया जे छै से ओ कहै छै जे हमहूँ जायब ओहिठिन बियाह देखै लए, आ से ओकरा नहि लऽ जाइ छै। एहि लए बुढ़बा कहै छै हम नहि जायब, बुढ़बा नाटक पसारने छै, आ मंगला जे छै से ओहि लए मारबो पिटबो केलकै। ई बात तऽ हमरो मिललखिन छला, मालूमो छलै हमरा, संजोग से घंटी काका मिल गेलै। अच्छा ओकरा हम कहलियै हेयौ देखियौ आब जुग ओ नहि छै जे कनिया मनिया के अहाँ शासन कऽ के रखबै। हमरो रहै शादी साला के तऽ लऽ गेल रहियै अहाँके अपनो परिवार के, हम रास्ता देखे देलियै, एहन दिन एतै हमहूँ अपना परिवार के लऽ गेलियै। अरे किया ने जेतै, हमहूँ सब गेल छियै, अपना सास के कहै छै पितिया सास तक गेल छी, नैहरा तऽ नैहरा गेलियै तऽ की भऽ गेलै? के जा सकै, किया ने जेतै? जेतै ना, देख सुन लेतै, देखते सुनते जर जवान है, खेते पीते देखते के नीक लागतै। आब हमरे पर जे है से उ घंटी काका बरस गेलै जे तू अपना घरवाली के लऽ जो, एना कर, नाचतो, एना एना करतो, ई करतो उ करतो। हम देखियौ बुढ़वा अपने है डांस करे वाला, तऽ किया लऽ जेतै पुतोह के डांस करे ला, से नहि बुझै छथिन बुढ़वा, बुढ़ो में छह दाँत है। तऽ वएह लए भेलै थोड़े बाता बाती हमरा खूब मतलब बजलै हमरा पर। किया ने लऽ जाइ छै ने बुझै, साइड से रहै से हंसी मजाक करतै, दुनिया जहान करतै, पुतोह रहतै ओतऽ तऽ डिस्टर्ब हेतै, तऽ ताहि दुआरे नहि की कहै छै लऽ जाइ। अपने बुढ़वा है छिहत्तरा, तऽ की दोसर के शौख मौज देखे देतै, बुझलियै? अपने शौख ला मरे, हां देख ले सब है। तऽ सबसे बड़ी बात ई है भंडा फूटि जेतै, भंडा फूटि जायत। तऽ ताहि लऽ कऽ जे है से ई एहि तरहके बात जे है से कहै जे नहि लऽ जायब, नहि लऽ जायब, नहि लऽ जायब। हम तऽ कहलियै हन, हम कहलियै जाउ, नहीं होय तऽ अपना पुतोह के नहि थिए दिअ, ओहि सबला की मतलब है? हम तऽ कहलियै हन कनिया के जे अहाँके जाहि विधि से लऽ जायत, जेना लऽ जायत तेना अहाँ जायब, चाहे जे भऽ जाय। हे कनी करैला बिया मांगे लए गेल छलै, बुझलियै? तऽ जाइ छियै कनी बड़की काकी के कहबै, नहि हेतै जे नहि जेतै। सुनियौ सुनू मंगला बौआ, अहीं के खोजै छली, बुझलियै? हाँ हमरा से कोनो काम यऽ की? अरे तऽ काम नहि छै तहिना खोजै छली, से पहिले कहू। कहू ने एगो चीज बौआ कहू, जब कनिया कहैया जे अहाँके मामा गाम जेतै तऽ कोन जुलुम भऽ गेलै से पहिले। हमहूँ सब गेल छियै बौआ यौ, बुझलियै? अपना सासके कहै छै, पितिया सासके नैहरा गेल छियै, बड़की चाची नहि छथिन हुनको नैहरा गेल रहियै, गेलियै एके दिन रहलियै, देख सुनि लेलियै। चाची अहाँ सब बूढ़ पुरान छलियै, उमर के छलियै तऽ अहाँ सब गेलियै, लेकिन नया कनिया मनिया केना जेतै? देखियौ एहिमे बूढ़ पुरान नहि भऽ गेलै हमसब कोन बूढ़ पुरान भऽ गेलहुँ से पहिले कहू एना थोड़ी होइ छै जेतै कनि देखतै सुनतै आ लोक कहै छै पानि नहि पियै छै ओतऽ के तऽ देह शुद्धे रहै है बुझलियै तऽ जाकऽ कनि खाओ पी लेतै हम कहलियै जे पानि बोतल में भरि के ला देबो तू पी लिहे एहनो कतौ भेलै हन पानि अहाँ बोतल में आनि देबै नेने जेबै कक्का नहि बुझै छथिन पुरना जमाना के लोक छथिन आयो नया जमाना एलै नया बोलल अहाँ सब पुरने ख्याल के लोक छै अभी तक नहि अहूँ तऽ आबक जमाना के छी आबक रूल लिअ से पहिले कहू भेटल छलै तऽ ओहो कहै छलै जे हमरो बहु गेल छल पिछला साल तब तऽ नहि नहि जइयो कहै छी तऽ आब कोशिश करबै कि जेतै साथे लेकिन बाबू मानतै तब ने बाबू के मना लेबै अहाँ जे बाबू के कहबै से करथिन नहि बाबू से पहिले कहू ने घंटी काका पुरना जमाना के लोक छथिन तऽ ओ पुरने जमाना वाला लऽ कऽ चलै छथिन आबक जमाना में जे भेलै हन से सोचू बुझलियै अच्छा ठीक है हम जेबै लऽ के जाइ छियै बौआ कनि काज छै सारा कपड़ा लइए लेलियै काका घंटी काका गोर लगै छी हो हां खूब सा अपना मत में जाइत रहै छ ने नहीं नहीं कने अखन दिमाग जे छै ने हमरा सासुर में जे छै ने सार के बियाह छै हां ई पता हमरा चल हां चुगली काकी मिलल रहे बुझल ह अच्छा तो वह कहै छलै कि एना एना बात जे देखियो घंटी काका के सार के बियाह है हां हां से ओकर पुतोह जे है मार करे कि जायब जायब आ कहाँ दिन तू नहीं जाय दे छ त किया नहीं जाय दे छ मतलब जा ना बढ़िया आइ काल्हि के फैशने है लेडीज जेबे करे है अच्छा फैशन छै आहो तू जेबहक तोर बेटो जेता कनिया के जाय में की दिक्कत बता बता अरे हमर पुतोह के तू के लगबीही देवर देवर दियर लगबीही हैं हां खर्चा जोड़े छे सार हम हैं गाड़ी जुइत जुइत तोहर ए जुइत वाला बात नहीं देखा आइ काल्हि आप सुन सुन हम हमर गप पहिने सुन ना हां जर जनानी ओइठाम जाके की करतै हैं जरे जनानी शादी ब्याह में गीत गाबे है ए त तै के लेल ओइ गाम के जर जनानी नहीं छै ओइ गाम के जर जनानी नहीं छै हमरा तोरा ओतऽ शादी होता त नहीं कोई जेता त खाली तोर पुतहुए गा के रहे हमरा घर के परंपरा छै जे अपना ओइठाम जे शादी ब्याह हेतै तो जे करऽ के से क लिअ त अकेले तोर पुतहुए गेता खाली सैह ना नहीं गाम के और सब रहतै ना लेकिन हमरा घर के जनानी कतौ नोत पिहान होइ छै ओइठाम पुरुख जाइ छै जनानी नहीं जाइ छै मतलब हमार बुढ़बक के हमार लऽ जाइ छी से हां त तो सब त किया नहीं लऽ जेबे ओइठाम डिस्को डांस हेतै तै पर खूब घरवाली के नचा नाचबे करे हमहूँ नाचै छी हां त नचा ना संस्कार त भगवान ओतबे देने छौ संस्कार जेहन जमाना रहे ना ओहन चली बुझल हां हां आ भूल जाउ सब साड़ी कथी ला पहिराबै छै कनिया के हैं एतेटा एतेटा पहिरा दही नहीं नहीं ओते ख्यालात हमर खराब नहीं है क्या जींस पहिरावा टॉप पहिरावा ओहन ने हम ल जेबै कि नहीं ल जेबै ई तू कहऽ वाला के छै हम एगो राय चुगली आई चुगलिया कहलको तोरा ओकरा त देखबै ना हां त से अथी करबै ना त सबसे झगड़े करैत रह छ धऽ दै छियै घर में एक होबै त हम जाके रहब चलि एली आ हां चलि एलियै की भेल कहाँ कुछो भेलै अहाँ जिद बार नहीं छियै हां ए चुगली काकी आयल रहलखिन हँ करैला के बिया मांगे तो उ कहै छलखिन हँ किया मुँह लटकल है हम कहली मुँह नहीं लटकल है मन है कि हम जैती साउस के नहिरा हमरा मतलब कि ममिया ससुर के बियाह छै तऽ कहै छी बा एहिमे देर किया केने छी अहाँ पहिनेसँ तैयारी कऽ के राखू हमसब तऽ सबतर गेल छी से कहै जेबे करबै हँ आब ज्यादा जिद करै छी तऽ की करू एहिमे जिद के कोन बात छै अहाँ जे अगर तैयार भऽ जेबै तऽ बाबू अहाँ बुझाइए बाबू कहथिन कि न नहि जाइके छी एकरा आँ अच्छा ठीक है तऽ जाउ जाउ वहाँ अंदर जाउ तैयार भऽ जाउ बाप साड़ी उड़ी पहिर के तैयार भऽ जाउ हम जाइ छी तब तक टेम्पू देखे ला बुझलियै हां कते नीक छी आयो तैयार भऽ गेली ठीक छै हम सब साइड लै छी नानी गाँव जाय के नाम सुन के कते खुश भऽ गेलै रे बा एहने एहने मौगी के कहै है जल्दी तैयार भऽ जाउ हम जाइ छी टेम्पू करे ले ओइ ला अहाँ निश्चिंत रहू हां ठीक है देखै छियै काका किनके खोजै छलियै हम तोरे खोजै छलियै की बात कहथुन पहिले हमरा हम कहब नहीं नहीं हमरा एकटा बात कह हां ककरो घर में किछु होइ छै तऽ ओहिठाम जाकऽ आगि लगानाइ जरूरी रहै छै तोरा एहिमे आगि लगबै के की भेलै से पहिले कतऽ आगि लगा देलियै जरि कऽ सुटा भऽ गेलै से पहिले तू जे हमरा पुतोहु के जाकऽ कान भरल हक अच्छा किया नहि जेबऽ ऐं जाय के चाही शोभा सुन्दर छै तऽ तू अपना जकाँ बुझै छह आ कि कतौ ए सुन हमरा कनि बाजऽ दऽ ने हमरा बाजऽ दऽ ने जेना जेना तू सब छहक कि गामो में कतौ जे निमंत्रण पुरान होइ छै कोई कहै छ कि एक जनिया नोत अछि आ सब प्राणी हंडी बटुक लगा खाइ ला पहुंच जाइ छ। पोसै चूल्हियो चिनवार के लऽ कऽ चलि जाइ छथिन। भाषण हमरा घर में जाके हमरा पुतौह के कान भरै छ। कथी के लेल घर? हमरा घर के संस्कार तोरा नहि बुझल छ। संस्कार हिनका से नीक संस्कार हमरा सब के अछि। भगवान सेहो नहि आतन जीवन में संस्कार देखने देखने छिया जे भोज खाइ ला जाइ छ ना त लोटा ल के जाइ छ आ तै में रसगुल्ला लालमोहन भरि भरि के आबै छ। मन पर जात से लोक बजै छै बजबै छै तहन जाइ छियै बुझलियै। एना नहि जाइ छियै उठल्लू नहि छी काट लै छी। नाच करै ला जेतै नाच करै जेतै नहि लोक किया नहि जेतै त पुतौह के बात के राखू ना किया ना पुतौह देखो हाल हमहु सब हमर पुतौह छै ना बान्हि के नाच के रखने बान्हि के नाच के रखने ना केहन नाच में रह से देखत लोक ऐ जाइ छथिन कहै कनिया किया नहि जेबै हम सब त ना जाइ छियै घुमै ला। सरोजनी से चोच में चोच नहि ने मिलाल हैत ताहि दुआरे अहाँ के दिक्कत हैत बुझलियै। संस्कार जेहने रहता तेहने ना नीक संस्कार अपना संस्कार सब के घर में आगि लगेने फिरत सब के घर में आगि अहाँ से कम में आगि रामप्रसादवा के घर में गेल बंटवारा होइ छले दुनू में रगड़ देलक चुगली कहीं के गए हमरा घर में घुसला ना टांग तोड़ि देब तोरा। टेम्पू वाला रोड पर खड़ा है तैयार भेलै कि नहि भेलै से नहि जान। ये तैयार भेल यै ये सामान उमान निकाल देखबै ये साड़ी पहन के जेबै ना बढ़िया साड़ी राख ले लियो तो पहिनबै ना। हां त चेंज क ले आब नहीं त ओता जेबै त की कहते मंगला के बहुत देखे त की साड़ी पहन के आयल है नुआ पहन के आयल ये त गाड़ी गाड़ी घोड़ा में आ बुढ़बा कतऽ चल गेलै? कहां बाबू एलखिन अखन त? बाप रे बुढ़बो से हम परेशान भ गेल छी। आय ई जाय के बेर बुढ़ा कतऽ चल गेलै? बुढ़बा के बैग पैक भ गेलै सब किछ क देने छी तीनों आदमी के भ गेलै सब के घर में जाके चुगली करैत रहत चुगली। बाबू हां चला ना लेट भ रहल है टेम्पू के रोड पर खड़ा है। रे आते बे कथी के छै रे? एकटा तोहर बैग भेला हाँ। एकटा हमर बैग भेलै हाँ। एकटा हमर एकटा कनिया के। ए तोरा दिमाग दिमाग नहि छ आय जे हमरा खानदान में कहियो नहि भेला से करै ला तैयार भ गेला। अरे छोड़ा रे दिमाग दिमाग सटक गेलो ह तोहर। सुना ना बात समझा ना अब जेते कनिया मनिया है चले जेते त की भ जेते? एक दू दिन के बात है बस जेबै के बिहान भ के चलि एबै। रे पूरा गांव में घोल फचक्का भेल इस बात के अखन जे चुगली से हम 1 लाख लड़ के एलहुं हां। तू बेगर फालतू के लड़ै छ चुगली से चुगला से कैला गेल ह लड़ै ला तू? हैं उ कहै है त कहै दा चुपचाप चला टेम्पू रोड पर खड़ा है टंकी करे लागे। चलू ना जल्दी। कनिया एखनो कहै छी नहीं जाओ ये हमरा सब एठाम आइ तक ई परंपरा नहीं छै बाबू। तोड़ दहौ परंपरा के उ जमाना गेलै अब नया युग चलि एलै हन बुझलह। लोक देखते की कहत रहो कुछो नहीं कहते कनिया मनिया रहते घूंघट में रहते जे कहलक तकरा 1 लाख गारि पढ़लियै हम कैला गारि पढ़लह कह द हमरा त उहो कहलके चुगलियो कहलके जे हमहूँ जाइ छलियै आ उहो कहलके करिकबो हमरा कहलके जे हमरो बहु जाइ है नानी। टेम्पू बजा बजा टेम्पू रोड पर लागल है चल ना। एकटा काज कर तू सब पहिने चल हम पाछू से हां भले तू ढाला में बैठ जाइहा पीछे में बुझला डिक्की में हाँ। हम सब आगे में बैठ रहब चल बैग उठा बैग उठा वाला बैग तो अपन बैग ला नाक कटा दो नाक कटा दो जल्दी उठा नाक कटा दे चल बड़ भारी कर माथ पर माथ उठा चल चल आगे चल। सिटी मार रहले टेम्पू वाला।